नमस्कार, गोर लागै छी। मैथिली ब्लॉग चैनलमे अहाँ सब देखनिहारके हृदयसँ स्वागत करै छी। आइ अछि मंगल और इम्हुरका लोग हालांकि मंगलके उपास नहि करै छै स्त्रगणसँ, लेकिन अपने सब जते पुत्रमान वाली छी से सब तऽ मंगलके उपास करिते छी। केओ अठवारा आ केओ दुनू पक्षमे एगो, आ हम एते कंजूस छी जे मासमे एकटा करै छी। उपासके मामलामे हम कनि कंजूस छी, तैँ हनुमान जीके पहिले नैवेद्य दऽ रहल छियै। A few moments later. हमरे जकाँ इहो बेरोजगार छथिन, ताहि दुआरे हमरा सङ्गे चलि अबै छथिन। तऽ हमर सबके पूजा पाठ है, दुनू गोटाके उपास छै। आ ओम बाबू 2 दिनसँ घुमि घुमि कऽ थाकि गेला, तऽ घरमे आराम कऽ रहल है। हम दुनू ननद भाइ जा रहल छी मन्दिर। कनि दूर छै कश्मीरी गेट पर, तऽ मेट्रो हमरा सबसँ सुविधा बुझाइए, किया गाड़ियो ऑफिस जाइ छै, गाड़ीवला सेहो ऑफिस जाइ छथिन और श्री गेला स्कूलके ट्रिप पर, तऽ हम दुनू गोटा खाली छी। खाली समयके उपयोग करऽ लए जा रहल छी मन्दिर। मन्दिरके नाम छै मरघट वाले मन्दिर, मरघट वाले बाबाके मन्दिर छै कश्मीरी गेटमे। मेट्रो पकड़लहुँ हेँ, पूरा मेट्रो खालिए छै, कनिको भीड़ भाड़ नहि। हँ, उतरि तऽ गेलहुँ मेट्रोसँ, आब एहि स्टेशनसँ बाहर केना निकलबै ताहिके तकै छियै चारू दिस, तऽ कतहु सीढ़ी नीचाँसँ ऊपर आबि रहल छै, कतहु ऊपरसँ नीचाँ आबि रहल छै, कतहु ओहि कातसँ, कतहु, चारू दिस सीढ़िए सीढ़ी छै। एहि बीचमे बाहर जाइके रास्ता हमरा भेट गेल। बाहर निकलि कऽ बैटरी रिक्शावला 10 टाका लेलक आ मन्दिरके आगाँ उतारि देलक। भाय मन्दिर पहुँच कऽ जे भीड़ छलैए, रो बाप रो बाप, मंगल आ शनिके भीड़ रहिते छै। आ एहि हनुमान जीके नाम छनि मरघटिया बाबा मन्दिर, किएकि तऽ एगो दन्त कथाके अनुसार जखन हनुमान जी सजीवन बूटी लऽ कऽ अबै छलखिन हेँ तऽ जमुना जी देखलखिन आ जमुना जीके कातमे हिनका मोन भेलनि कनि सुस्ता ली। उतरलखिन तऽ देखलखिन बहुते रास सामने श्मशान घाट छलैए, तऽ ओहिठाम बहुते रास प्रेत सब छलैए। हुनका कनिक देर रुकलासँ सभटा प्रेतके मुक्ति भेट गेलै। आ ओकर बाद जमुना जी सेहो आग्रह केलखिन जे हम हर साल अहाँसँ भेँट करऽ आयब, अहाँ एहिठाम विराजमान भऽ जाउ। तऽ भगवान मूर्ति रूपमे एहिठाम विराजमान भऽ गेलखिन। ओना जमीनसँ 6-7 फुट नीचाँ छथिन हनुमान जीके जे मूर्ति विराजमान छथिन से। आ हर साल बाढ़िके समयमे एहि सब जगहमे पानि भरिए टा जाइ छै, किएकि तऽ कहल जाइ छै जमुना जी हनुमान जीसँ भेँट करऽ अबै छथिन। आ भीड़ देखियौ कतेक छै, जते नजदीक अबै छै तते भीड़ एकदम खचाखच। रौद कहै छै एते टहाटहिया, तैयो भीड़ एते रास छै, बड भीड़ छै। आ हमसब कहलियै कि फेर एक बेर जेबै, ढङ्गसँ दर्शन नहि भेलै तऽ गलत लाइनमे घुसि गेलियै। आब कनि पानि तानि पी कऽ फेर एक बेर जेबै दर्शन करै। दर्शन तऽ भेल छलै लेकिन लगसँ नहि भेल छलै, ताहि दुआरे दोबारा फेरसँ लाइनमे लगलहुँ हेँ आ लगवला लाइनमे लगलहुँ हेँ, जाहिसँ जाहि लाइनमे घुसि कऽ कि लगसँ दर्शन होइ। तऽ एकटा एहिमे आओर दन्तकथा छै कि जे हनुमान जी अथी महाभारत कालमे जखन अर्जुनके रथपर जे बैसल रहथिन हनुमान जी, ओ हनुमान जीके जखन कृष्ण भगवान कहलखिन जे युद्ध खतम भेलाके बाद आब अहाँ उतरि जाउ, तऽ ओ एहिठाम एहि जगहपर इएह हनुमान जी छथिन जे उतरल छलखिन हेँ। ई सबसँ नजदीकवला लाइनमे जहन घुसलहुँ तऽ सबसँ लगसँ एतबे लगसँ दर्शन भऽ सकै छै, एहिसँ लग नहि भऽ सकै छै। तऽ अहूँ सब दर्शन कऽ लिअ। आ मन्दिरसँ बाहर निकलि गेलहुँ, जँ जँ लग अबै छै तऽ कुच्चम कुच्चा बढ़ि जाइ छै। एतऽके कचौड़ी आ आलूके सब्जी बहुत प्रसिद्ध छै। हर हफ्ता ई अबै छथिन एहिठाम, हर मंगलके। एहि मंगलके ई नहि छलखिन हेँ आओर ओहुना हमरा इच्छा छलए दर्शन करऽके, तऽ हम कहलियै हमही एहिबेर हाजिरी लगा आबै छियनि बाबाके। तऽ एहिठामसँ पहिले 3-4 प्लेट कचौड़ी पैक करा लेलहुँ, किएकि तऽ दिनमे तऽ उपास छै, रातिमे तऽ उपास टूटबे करतै। तब हनुमान जी ने कहा, माता आप मुझ पर भरोसा करो, क्या आपको मेरी इस देह पर कोई संदेह है? एतबा दूरमे हम 2 जगह देखलियै हनुमान जीके कथा भऽ रहल छलैए। आओर देखियौ रोड काते काते एते रौदोमे छत्ता तानि तानि कऽ भिखमंगा सब भीख माँगि रहल छै। आओर फेर हमसब आबि गेलहुँ मेट्रो स्टेशन आ एहिठामसँ आब फेर घरके लेल चलि सब दुनू गोटाके मुँह के शकल देखियौ तऽ सबके रौदमे। लेकिन भाई दर्शन तऽ कर ली ने, दर्शन कऽ कऽ चलि एलियै तऽ आओर की चाही। रौद छलैए, रौदके डरे लोक सोचतै जे कि नहि घूमिए नहि जायब तऽ केना हेतै। तहन तऽ फेर कहियो निकलिए नहि सकै, कहियो रौदे रहतै, कहियो बरसे रहतै, कहियो ठंडे रहतै। की करतै, तैयो लोक जेबे करतै ने जब तक जरूरी छै। बाप रे, मेट्रोसँ जब बाहर निकललियै बाहर निकललियै तब तर्क एकदम बुझाइ छै आगिके भट्ठीमे झोका गेल। बस हवा निकल गई। बाहर ने, बाहरे नहि जेबै। हँ ये, बाहरे जेबै। बाहर निकलि कऽ फेर बैटरी रिक्शासँ अपन घर तक चलि एलहुँ। लेकिन रस्तामे देखलियै बेलके शरबत बनि रहल छै, तऽ भाय एते गर्मीमे ई चीज सब नहि छोड़बाक चाही, जतऽ भेटै तऽ किछु लऽ ली। ओना तऽ किछु रस्ता पेड़ा किछु खेलहुँ हेँ नहि, तऽ दुनू गोटा ननद भाउज एक एक गिलास, एक गिलास दू गिलास जे भी इच्छा भेलैए से बेलके शरबत लऽ कऽ। देखियौ एकरा कोन आफत छै, एकरा कोन आफत पड़लै है जे ई एते रौदमे प्याज बेचै छै। ई छौड़ी जे रौदमे बौआइ छै दुपहरियामे, मोन जे खराब हेतै तऽ नानीसँ भेट करा। आ नानी दुनू गोटाके नहि छै। घर पहुँच गेलियै, दर्शन वर्शन कऽ कऽ उपास छलै तऽ बेलके शरबत पी लेलहुँ हेँ, फलहार ओतबा भऽ गेलै। बस ब्लॉग एतबे खतम करै छी। जय जय श्री राधे।